ककर फोन छियै? बड़की बुच्चीके? हँ लैयौ ने, लैयौ ने, कनि हमहूँ बतिया लियै नीकसँ। एलै, पहुँच गेलै घर परमे? ओ लैयौ तऽ। हेलो, हँ बेटा, की हाल चाल? खूब आनन्द रहू, खूब सोहागवती रहू, पुत्रवती धनवती लक्ष्मी बनल रहू। आबि गेलहुँ गोवासँ? अच्छा, आइ भिनसरेमे पहुँच गेलियै? हँ हँ, हम फोन धरबै छलहुँ हन तऽ अहाँके ओ फ्लाइटमे रहियै ने, फ्लाइट मोडपर धऽ देने रहियै। हँ, नहि लगै छलैए तऽ हम अपने कहलियै जे पहुँच जेबै तऽ फोन करब। तऽ भरि दिन हम फोनके इन्तजार केलहुँ हन तऽ अहाँ आब कऽ रहल छी। अच्छा, घर दुआरि सब ठीक ठाक करऽ लगलियै? अच्छा अच्छा, चलू तहन तऽ बढ़िआँसँ भऽ गेलै सभटा मीटिंग, सब बढ़िआँ खतम भऽ गेलै? हँ हँ, हम चाहिते छलियै अहाँके सब बढ़िआँसँ भऽ जाय आओर अपना ओ घर वापिस आबि जाय। आ नाती बाबू कते याद करै छलै ने अहाँके? अच्छा, भऽ जाइ छलै वीडियो कॉल सब पर गपशप? अच्छा अच्छा, ओना ओ पप्पा लगमे बढ़िआँसँ रहि जाइ छै ने? हँ हँ, चलू बढ़िआँ बात छै, दुनू मिल कऽ अपन जॉबो सम्हारै छी, बच्चो सम्हारै छी, एहिसँ नीक बात की भऽ सकै छै। हँ हँ हँ, आओर फोटोसभ तऽ भेजलियै हन अहाँ हमरा, हम राखै छियै फेसबुकपर। हँ, एकटाके राखै छियै, आब सभटा एके बेर राखि देबनि तहन फेर हमर फैंससभ जे छथिन कनिक फेसबुक परिवार कनि बोर भऽ जेथिन ने सभटा एके बेर देखथिन तऽ। हँ, बेरा बेरी रखबै। हँ हँ, चलू बढ़िआँ बात छै। अच्छा, थकान लागि रहल है? खाना पीना खेलहुँ? खा लेलहुँ? अच्छा, आराम करै लए एलहुँ तहन मम्मीके याद एलै ने? नहि नहि, भने अपना घरक काज तऽ पहिने हेबाक चाही। आओर सास ससुर सबसँ गपशप भऽ गेल? अच्छा, पहिने ओम्हरे केलहुँ हेँ? चलू बढ़िआँ बात छै। सब छथिन बढ़िआँ? हमर समधिन समधि सब बढ़िआँ? अच्छा, सब ठीक छथि? हँ हँ, नहि हमरो ध्यान लागल छलए हन, कए बेर कहै छलियनि अहाँके पप्पासँ जे देखियौ आइ फोन नहि केलक हे, कखन पहुँचलै, कखन पहुँचतै। हँ, कनि एते तऽ बता दितहुँ ने जे कए बजे तक पहुँचब तऽ। अच्छा, ओ तऽ बुझै छियै मीटिंगमे अहाँके सब व्यस्त रहैत हेबै तऽ। नहि नहि, कोनो बात नहि, खाली छै कनि होइ छलै जे एगो मैसेजो कऽ देने रहितहुँ तऽ देख लेतियै तऽ टेंशन एते नहि होइता। अपना घर अपन नीकसँ आबि गेलहुँ, चलू बढ़िआँ बात छै। अरे ओ नहि होइ छै, ओते टेंशन तऽ नहिए होइए। अहाँ आब एते समझदार तऽ भए गेल छियै जे पूरा दुनिया असगरे घुमि कऽ आबि जेबै।